हाँ भऽ गेलै। लागि रहल है अरे सिन्दूर लागि माटी रहल है। करे गेली हम खेतवा की ओर बाकी देवरवा पाके ना। माटी करे गेली हम खेतवा के ओरवा एक देवरवा पाके ना। पकड़े अचारा के कोरवा के देवरवा पाके ना। पकड़े आचारा के कोरवा के देवरवा पाके ना। अरे माटी करे गेली हम खेतवा के ओरवा की देवरवा पाके ना। अरे माटी करे गेली हम हम खेतवा दावा के ओरवा के देवरवा पाके ना। पकड़े अचारा के कोरवा के देवरवा पाके ना। पकड़े आचारा के कोरवा के देवरवा पाके ना। गे दीदी, हाँ ये ये एकोटा कहाँ गौआ घरुआ सब एलो कंदाई माई सब आँय? दोसर के बेटा बेटी के बियाह होइ छलै तऽ पिहेर ओहर के जाइ छली नाचे ले, आ तोहर बेटी के मटकोर होता कोई सब तीन सब धोछिया सब नहीं एलो। आँय? दीदी कोई नहीं एलो। ये छोड़ ना आय, ई तऽ बदला है का। ये अपना जे सब नाचू ना तऽ। जे एतै तऽ ओकरा में जेबै आ जे नहि लगतै ओकरा में नहि जेबै। आ उ तऽ उ आ मेहमानमा कहाँ एलो दुनू? आँय गे, दामदबा कहाँ एलो दुनू? निछार हमरा कोई देबे अब नहीं नेमानमा केलकै। के तऽ कहने छलियै अब एतै कखनी से कोनो था पता नहीं है। हो जाइ छी सासुर साली के माट कर छै सारू। ओ सारू। हो जाइ छी सासुर साली के माट कर छै, हमर कनिया छै कारी साली गोर छै, हमर कनिया छै कारी साली गोर छै। ओ सारू अहाँ के बहु बड़ा बेजोर छै, बुझलिए सारू? हाँ सारू। हो सारू अहाँ के बहु बड़ा बेजोर छै, हमर कनिया छै कारी सरुआइन गोर छै, हमर कनिया छै कारी सरुआइन गोर छै। सारू। हाँ सारू। आइ देखियौ अहाँ के किस्मत केहन छै। आँय? हाँ। अहों के कनिया देखियौ गोर नार एकदम ई हमर सुशील कनिया सा। तऽ एकदम भाई के टॉप छै। पातर छितर एकदम बड़ सुंदर यऽ अहाँ के कनिया। आँय? आ छोटकी ओ साइड देखियौ कते गोर भुक भुक है। तेहन छै से बुझाइ छै ब्लड फेंक देती। हाँ, आ एकेटा हमर किस्मत केहन जरल छल। आँय? हमर कनिया जे मिलल, बाप रे बाप, ट्रैक्टर के फाड़ जकाँ दांत, आँय? भैंसी जकाँ कारी, बैया मोट के नाक, जना लागे कन कि दूगो भेम घुसि जेतै नाक में, तेहन नाक है। आँय? सही है ना यार। आ बियाह टाइम में हमरा साउस कहने चले साढ़ू, देखियौ हाँ। कते बड़का छलबाजी हमरा साथे साउस कहि रहल है। कथी छलबाजी केलक बाजू ने? यौ बियाह बर में कहने चले लेमान, हाँ। हमरा बेटी के अखन लऽ जाउ अहाँ। हाँ। कोनो तरह के दिक्कत हैत तऽ हमरा कहब, अहाँ के हम अपन छोटकी बेटी दऽ देब। आहा, साढ़ू। आ से देखियौ केना छोटकी बेटी के अपन चोरा के बियाह कर रहली। आँय? एको बेर कहबो नहि केलक घर देखियो में से पाहुन यौ से एना एना बात छोटकी दाई के बियाह करै छै, घर देखी घटक आबै कनि अइयो। आँय? आ से एकाएक आइ कहलक मटकोर दिन। आँय? आइ जाइ छियै तऽ तांडव मचा देबै यौ। ए, से ए, सब ने मचबा देबै। नहि यौ, से हमरा केना साथे मचबा गद्दारी देबै? केलक। आँय? कथी गद्दारी? आइ जाइ छियै खेल एगो में जाके टोपी छै, बदलि दै छै यौ। आइ एगो खम्मा लैये के जाइ छियै, इएह पीबै अखन ते। हाँ। आ तकर बाद एतै से पी के चलबै। पीबै अहाँ? से तऽ हम मारि देबै ओहि दूओ पाइ। हाँ तऽ पीबै तऽ पिए लिअ, दुनू साढ़ू बैठ के पी लै छी आ तकर बाद जेबै आ तकर बाद देखबै। तकर बाद हम नहि तहलका मचा देलहुँ तऽ फेर एक बाप के बेटा नहि। अहाँ मचा देबै तऽ दोसर छोड़ि दे। साला के नहि तऽ तामस में सोझे घटि गेलियै। दारू छी दारू एक नंबर। दारू चिकनो नहि साला लेलियै, कनि दाल मोट लऽ लैतियै तऽ ठीक रहितै। सारू कहलहुँ आइके यहाँ सम्हारब, बुझलहुँ? किया तऽ हम बेमात रहब, हम बेमात रहबै, मारि पीटमे रहबै, सालाके कतऽ गिरबै पड़बै कोनो पता नहि चलतै। चुंदरी यहाँ हमर सम्हारने रहब, बुझलहुँ? हँ, आ कखनो नाशा टूटतै सोझे फटाक सन हमरा बोतल धरा देब। बहुत मूड बनि गेल। चलू चलू साला के आइ मजा आ रहा है, टनटना गेलै। आ जाइ छियै तऽ बवाल करेंगे सासुर में। चलिए सासुर। के लगनमा सुबे सुबे एलै शुभ के लगनमा सुबे सुबे। सुबे बोलू दादा सुबे बोलू दादी सुबे बोलू दादा सुबे बोलू दादी सुबे हो सुबे। आजू मंगल के दिनमा सुबे हो सुबे। आजू जनक जी के जे दिन आबै छै तऽ बड्ड नीक लागैत रहै छै ने। ये बड़ सोहनगर लगै है ये। कहिया से जे है बेटी के विचार मन में विचार केने रही जे बेटी के विवाह जे है से देखियौ, धूमधाम से करब। तऽ धूमे धाम से हेतै, सबके आंगन में अहाँ नाचै छियै आ हम जे गेबै तऽ अहाँ नचबै नहि, से केना भऽ सकै छै की? केना नहि नचबै है? आँय उठाओ। कि अमुआ लगावला पिया हो, अमुआ लगावला पिया हो, महुआ रे लागवला। कि अमुआ लगावला पिया हो, महुआ लागवला। काहे न लगावला पिया हो, तू नाच न गई के गाछिया काहे न लागवला पिया हो, निमिया के गछिया। देहुआ लगावला पिया हो, देहुआ लगावला पिया हो, केलवा लगावला, देहुआ लगावला पिया हो, केलावा लागवला। काहे न लगावला पिया हो, निमिया के गछिया काहे न लगावला पिया हो, निमिया के गछिया। अमुआ लगावला पिया हो, अमुआ लगावला पिया हो, महुआ लगावला, काहे न लगावला पिया हो, निमिया के गछिया काहे न लगावला पिया हो, नेमुआ के गछिया। काहे न लगावला पिया हो, निमिया के गछिया। काहे न लगावला पिया हो, निमिया के गछिया। बाप रे बाप, हिला कर रख देलियै ये। आय, फतेहपुर अरे, वाली। इएह तऽ दिन तऽ छै नाचे के दीदी, अहाँ जे छै दोसर में नाचे छै, एहिमे सुखले सुखले जाइ छै, एहन थोड़े हाँ होतै। सुखले सुखले कहाँ जा रहल ये हम? कि सेंट के सीसी कर काएंगे शहर गम काएंगे ए हीरो, सेंट के सीसी कर काएंगे शहर गम गमकाएंगे रे हीरो। अरे अपन लगाएंगे पिया को लगाएंगे। अरे अपन लगाएंगे पिया को लगाएंगे। अरे गोतन के जिया तरसाएंगे शहर गम काएंगे ए हीरो, गोतन के जिया तरसाएंगे शहर गमकाएंगे रे हीरो। अरे सेंट के सीसी करे खाएंगे सहारे गम खाएंगे ए हीरो, अरे सेंट के सीधी करकाएंगे सहारे गमकाएंगे रे हीरो। अपन लगाएंगे राजा को लगाएंगे। हे अपन लगाएंगे राजा को लगाएंगे। अरे अपन लगाएंगे राजा को लगाएंगे, ननद के जिया तरसाएंगे सहारे गम खाएंगे ए हीरो, ननद के जिया तरसाएंगे सहारे गमकाएंगे हे हीरो। अरे सेंट के सीसी कर खाएंगे सहारे गम खाएंगे खाएंगे हे हीरो। अपन लगाएंगे पिया को लगाएंगे। अरे अपन लगाएंगे पिया को लगाएंगे। अरे गोतनों के जिया तरसाएंगे सहारे गम खाएंगे ए हीरो, गोतनों के जिया तरसाएंगे सहारे गमकाएंगे हे हीरो। अरे सासू जी के जिया तरसाएंगे सहारे गमकाएंगे हे हीरो। सासू जी के जिया तरसाएंगे सहारे गम खाएंगे ए हीरो। बाप रे बाप, आइए फतेहपुर वाली आय। जा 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 जा, देखियौ देखियौ लम्हा बेसी भऽ गेलै आय। की बुझै छियै सासू में? ए चुनापुर वाला नमहन एना किया कहै छथिन क आज सासू में बेसी डिस्टेंस नहीं दिखाइए, नहीं तो फीस काटेंगे हम अखन से। फेर देख लेथिन, भलमानसी के काम है तऽ सुखचैन से रहतथिन। आय। हमर बेटी के विवाह है क आज चला चला के आप मटकोरो कर लिए आय, हमरा कोनो पता ही न चलै यौ छै। नेमान, एहन थोड़ा छै कि अहाँके नहि कहलक हो। आँय? आ भूलि गेल होबै, लेकिन कोई बात नहि छै, आबि गेल छै तऽ नाचू गाबू। हाँ साली के हाँ, बियाह एक नंबर का गद्दार है मेरा साहब। परसुए फोन केलिए हिनका, परसुए। कहलकै सासू में हम गहूम कुतरिया कऽ कऽ आ आबि जायब। हाँ। बढ़िया से लपटा के आबि गेलो। एक नंबर का गद्दार है, कुत्ती है, कमीनी है। भाई भाई मेहमान देखिए हम करिया देंगे हम सास सबको। के एहन गारि देतै। सबको करिया देंगे। पी कऽ कतौ से बजला तुम। हमर साइड के साइड के बियाह नाचू ना खुशी हमर। है साले जी। देखिए। अरे माँ, देखिए देखिए। आबि गेलौ सारू जी। है कहै छै एक पदक दिया बच्चा। सारू आप उस साइड रहिए, मेरे दिल पे चोट लगा है, तो चोट इसलिए हम बमिया के आए हम। अरे कथी के यहाँ के दिल पर चोट लगल कथी? सही बात कही ने महान। कथी के कथी के लागल? चोट लागले बतेबै तहन ने हम बुझबै। अरे विवाह देखिए शादी के माहौल हंसी खुशी से होय के चाही, शुभ शुभ के विवाह शादी। देखिए जीजा आँय। पाहुन अहाँ की कहै छी? सुनू ना अहाँ नाचू ना साइड के साले बियाह जी है। साले जी, अरे सब गोटा है आप लोग। मौसी की मौसिया करै छी? साहब दूर जाउ। एगो मौसी, ना कहै मौसिया ना, साहब जा, गोर जा। लगती हैं। हमरा किया गोर गोर लगै छी? लगती है। की भेल हमरा? कहू ने खोल के की बात है आखिर। देखिए मौसिया साहब, पूछी सब बात। मेरा छोटकी साइड कितना गोर भुक भुक है। हाँ से है तऽ कि है। नहीं? सुशील है एकदम, पाटर छीटर है। हाँ तऽ कितना है। सुंदर लग रही है। हाँ हाँ हाँ। ये कुत्ता कमीना सारो बानर के तरह जो लग रही है, इसका जो बहू है देखियौ देखियौ। टॉप के है। तऽ टॉप के नहि रहेगा। यानी कि आप मेरा प्राणी है बहू। जौ ने महान देखिए, जकरा देखिए, भाग में जे रहै छै ओ मिलै छै। हाँ। ताना मार रहे हैं। अरे भाग के बात छोड़िए बाप के आलुआ 440। फेर गाली अरे निकालते। अरे देखिए कथी ला गाली गोल खोल छी अहाँ सब आँय? देखिए हमको जो बियाह हुई है हाँ। आ ये जो कुत्ती कमीनी मेरी सास है, देखिएगा कभी कभी से हमको हे बियाह। देखी। हमरा बहिन के गाय नहि दिया तऽ कहि देली। अरे गाली देंगे। अरे सास के गाली क्यों ए, देंगे? गिरबाना में हाथ दऽ कऽ तथी नहीं जे मन से सब भाग जतन। देखिए। आँय। मेरा बहू जो है करिक भी है, ट्रैक्टर के फाड़ वाली है, नाक में या टा के भूर है। अरे सांझ में जो एगो भेम घुसा था नाक में, हाँ। एक बेर भोर में जाके निकला नाक में से भेम। अरे तऽ देखियौ मुंह खोलि के सुतबै तऽ मच्छर घुसि जाइ छै। हाँ। आ मच्छर के थोड़े दोष रहै छै, आ इंसान के थोड़े दोष रहै छै मच्छर। वएह कहियौ वएह कहियौ। अरे आपको नाक में कोई खोरो करेगा तो अच्छी कर दीजिएगा, लेकिन उसको नाक में भेम चला गया, साला के बाप के आलूओं ने पता चला। अच्छा उ सब छोड़ू तऽ भऽ गेलै तऽ की भऽ गेलै? आब कथी लए एली बियाह शादी में एली हँ तऽ सुन सुन देखिए। के नचबै गेबै ने बाराती आबे वाला। जुबान के बात जुबान है दी ना थी भाई, ये किस्मत साथ किस्मत के बात है। साहब समझ जुबान दी थी, कोनो तरह का दिक्कत होगी लेमान तो ये आपको हम छोटकी बेटी देंगे। आँय, आँय। लेकिन चुपे चुपे बता बियाह भऽ कर गेलौ हँ, बता भऽ गेलौ हँ, आँय। ने महान के कि छोटकी बेटी देव। ए फतेहपुर वाली केहन बात कहै छी का आँय? ई सास लेभनवा भऽ के के एहन बात चढ़ि हम गेलै हन। कहबै आँय? बुझाइ छै चढ़ि गेलै हन लेभनवा। आँय, बेटी हम देलियै हम तऽ नाशा में सब नहीं दिन के है, नेहंगरा के नेहंगरा हम रहिए। नाशा में नहीं सब है। दिन के नेहंगरा के नेहंगरा अरे रहिए। शादी के विवाह छै अहाँ नचतो गइतो आ देखिए, देखतियै, जे नहि ई आगे जे भागत बड़का भागत लेमान गेल। तऽ छोटका लेमान है। अरे झूठो में आप ठकहरपुर शहर के बियाह कर रही है। हाँ। अरे चुनापुर जाने दीजिए, सही सलामत रहेगी। कहे नहि है चूनापुर जाय देला। कथी करै छी अहाँ? कथी करै छी आँय? एक एकर घर वाला जेकरा से बियाह भऽ रहल है कृषि विभाग में अल्हुआ खोनै है, हाँ। 15,000 के दरमाहा उठा रहल है। अहाँ कथी ढील काठगोरवा के दवाई बेचै छी आ चूहा मारे के दवाई बेचै छी? आर केतना देखिए, कमाइ छी? फिर भी मेरा पर्सनालिटी है ना, पर्सनैलिटी पर्सनालिटी है। नाइन गो के यहाँ छी एक बीता के देखियो तकर अथियो जांगो बराबर हो भाई, देखियौ तऽ। जांगो बराबर हो भाई। केना जोड़ी मिलाबै छी? बुढ़ा के बेटी है। देखिए, कहलकै घर में भूजी भांग ने बहुरिया पा दे चूड़ा। हाँ। ए, हम चूड़ा नहीं पाते, हम खेबे नहीं करते एते चूड़ा। अहाँके उपाय नहि छल, एक एते अहाँके औकात नहि छल कि हमर बहिनी के कनि दांत ठोकबा दितियै, नाक के कनि सर्जरी अरे करा नहि दितियै। छलै तऽ हाँ? पिन लगवा देतियै सब हाँ। चीज आबि जेतै। अरे भाई, अब है बड़ाई करे ले। बात ये है एक्चुअली में हम कहाँ कहाँ नहीं देखवाए, शर्मा जी नंग नहीं ले गए, मरिया लोग के ठोकवाए, वर्मा जी नंग नहीं गए, कहाँ कहाँ नहीं गए, सोनार तक न गए, सिर्फ उसको पिन मार दीजिए ठोक के, लेकिन कहा कि नहीं ट्रैक्टर के फाड़ अब सीधा नहीं हो सकती है। केना ने होतै आँय? एते जे डॉक्टर जे कथी लए बैठले हन कंटा खोलि खोलि ये कऽ, एकरा आँय? उपाय देने तऽ कतऽ से होतै? एगो के रखे के उपाय नहि है, दोसर बियाह बुझी, करला मारि करे। आँय? कोन एहन दांत के अथी जे कऽ सकतै? सासू माँ हमरा करवा दियौ ने। देखिए, देख- एगो से परेशान है अथी भेल है दोसर करवा दियौ ने। देख जा। अपने हम फिराक में हैं, हम अपना फिराक में, आप अपना फिराक में हैं। जतना ताकत रहेगा तकरा दे बेसी लबर लबर नहीं। बाप रे। देलक अपने लड़ाई पर आँय? अब आब तऽ छोड़ि देलियै। होय लगलै बेटा बेटी के विवाह में ओकरा नहि छै दिमाग, कम से कम अहूँ के तऽ समझदार बनू। की लड़ि रहली हन अहाँ सब? अभी से रे जतना से हम साली के पटेली आई, सासू में साली के पटेली आई, से हो साली हमरा छोड़ी जाय। नहीं जानो ये साली जी। जी जी पाहुन। साली जी, ये साली जी। अहाँ एलियै हमरा शादी में नाचे गावे के लेल, अहाँ जे ड्रामा की कर रहल छी? ओएह ने कहलियै, अखनी कोनो बिदागरी के समय जहाँ कभी कभी कहि रहलियै। ड्रामा करबा तू सबके? जाइयो, हम सब सही सब कुछ बात छोड़ देबो कहै करत छै। रहे बेटी चल के चल चल। करे दिए का? चल, चल, छोड़ दे, चल कोने चल जा। साली ए जी। चल बे चल। चल देबे त बियाह नहि होतै। चल। साली जी। सब के नहीं सब। चल चल। बाप के अलुआ ले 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 बाप के अलुआ। बेसी लबर लबर न बाजू सारू, जे हमर किस्मत फूटल या तें ने यहाँ सब ताना मारे छे। खैर कोई बात नहीं, कोई बात नहीं। अहाँ सबके टुकुर टुकुर ताकै छी। हाँ देखलियै नहीं, केतनो जोर जबरदस्ती केलियै, पी खा के हो हंगामा केलियै, लेकिन हमर साउस हिललै एको रत्ती नहीं हिललै, बात माने के कोशिश नहीं केलकै। हाँ अब की करबै, जब किस्मत में घसल छै रोड़ा तऽ कतऽ से मिलतै बाप के अल्हुआ ब्रेड पकौड़ा? आँय अहाँ सब कहियौ, आब ट्रैक्टरे दाँत भर ट्रैक्टरे के फाड़ वाली के आब राखै पड़त हमरा। आँय की करियै, आब गोर पर जे चाहबै केतनो टिपना लोर झाड़ियै तऽ ओ नहि हासिल होइवला अइ, नहि हासिल होइवला अइ। सब छोड़ि कऽ चलि गेल, की करू? जाइ छी आब, हमहूँ जाइ छी।